बाबू कथी कहै छी कहलियै की हूँ से एकटा मोबाइल कीन दे ने मोबाइल हाँ तऽ एहिसँ पहिने के ने कहने रही तऽ वएह हम अपने वाला तोरा दए देबो ना हम मोबाइल नहि लेबै अरे बाबू हमरा सुनते तो आ, कथी दे देते ओकरा मोबाइल आइ चुप ना पढ़े ला छोड़ देते मोबाइल चलाता है मोबाइल चाही आइ काल्हि आ बाते छी तऽ कहियो बापे से करतै तोरे से करतै बाजार मे रहै छै वही ना पढ़ै छै नहीं बाबू भले ई मोबाइल हेतौ ने दे गे बाबू मोबाइल में की करबो ओहिमे नेट तेट थोड़ी चलता है तू तो एहन बात करै छौ ना कॉले पढ़बी करे कि के नेट छै। चलेबी नहि। एक नंबर मोबाइल छै बाते ने करे के छौ तोरा हमरा से बात नहीं कर ले। एना सुन न बात नहीं छै करे के मोबाइल में ना उ बड़का मोबाइल रहै छै ना तो ओहिमे पढ़लो होइ छै की ओहिसँ नेट सँ हेतै तऽ आब पेंशन उठै छै ने बुढ़- बुढ़बा पिलसिन कहिया उठतौ आ ई एक दू महीना के बाद मे उठतै एक दू महीना तऽ एहिसँ पहिने तऽ उठेने रहियै तऽ आब कते चट चट उठै छै 4 महीना मे पैसा उठै छै नहि हमरा था दे जा मास्टर जगह चौमासी आबै छै तू आब कीन देबो मोबाइल तू टेंशन घुमैयो लए जाइ छियौ बाबू एहिठिना बजै छी एखन नहि छी एहन सुन ठीके छै ई बुढ़बा बुढ़बा के बात सब बुझ रहल छियै ओकरा पर जान कते मने हाथ काम छै। तऽ काम नहि भेटै छै तोरा नहि जेबै कतऽ जेबै जान बुढ़ कोल्हा ला धेना रहै छै कोल्हा ला धेना रहै छै ई बूढ़ दुनू नहि बाप बेटी के यार छै गुदुर गुदुर पेंसिल उठा उठा ओकरा अथी में के दाना देते पॉकेट में के गरम रहते कथी करै छै अखनी बियाह भेल छै ओकरा जे ओकरा तब बियाह ने भेल छै तखनी मोबाइल चलेतै ससुरा कहै दे छै आबै छै तऽ। तऽ मोबाइल पैसा नहि कौड़ी। चलेतै पढ़े ला ओकरा के ध्यान नहि छै एकरा ई काम चोर के एकटा काम नहि करे दे चंगना घर में आ तब ई नहि पढ़े छै बैठल रहे छै हर समय कुधारा पढ़े नहि चाहे देखै छियै ए। अखनी तऽ 2 दिन छुट्टी में लिया तू तऽ पढ़ि कऽ ओवरसियरी करै छ हम तऽ नहि पढ़ले तऽ पढ़ही। हमर गवार छै ना ओकरा जे हम पढ़बै छी वएह खातिर ना जे हमरो अंगना में कोई बुझे वाला आदमी रहतै बाबू ओ देखै की छी देबो गे कते बजै छी बुझलियै हम टूर में जेबै पहिले गिनना न टूर में जते केहन ना टूर में जाए वाली भए गेलै ई जा न जा न चुप ओना करना ना टूर में नहीं जाना है तो केना नहि जाइ छै मुँह देखै छियनि से जे देखै छी तू करा कहि अले। दियौ बाबू अले जा जेबै तऽ जेबै। दे आबो गाय के कह जाइ लए। नहीं जेबै जाओ जाओ दे आबू अहाँ जाओ हम नहि जाबै ओकरा उठतै हमरा उठतै ओ छोड़िया के लटि गेलैया लाइट गेल बाप रे बाप हम तऽ कता 10 बोतल पानि चढ़ा दै छी आराम हासी लगले रहै छै हर समय देखरा छोड़ी बाजार से एलै लड़िते एलै ओकरा सर्दी भए गेल छै जा ने कने गरम पानि अथी हरदी दए के नाम ने हाँ बाबू दुइयो दिन के छुट्टी में आबै छै तखन केना केना बाजैत रहै छै तब हमरा आबै के मन नहि करैत तू रहै आबै छै एकटा ने काम करै छै करै छै काम तू छेबे करत ई कथी काम करतै तू कर न ओहो अपना ससुरा जेतै तऽ अपन काम करतै ने नहीं लुइरे तऽ सिखले ने रहता ससुरा हम जाके कोन काम करते गे, दुल्हन देते ओकर सास सीखने है छौ लुरि देखिए मैं मैं मर गेल रे बाप रे केहन भय हो जाय रे जो एकरा लुइर नहीं सिखे ना छै बड़ से ओ बात सोचल लोग ठीके सुनता है ओ बात ठीक अपना बड़ लुरि सिखने छै कहब न तऽ सही लुइर नहीं छै बात ओहिना दै छै अहाँ सबके भनसा करके खाय ला अंगना घर के राजपाट कतौ सम्भालना जा नहि रहै न तब जाके बात से नहि छै ना जे बाजार में सिखेलकै रह रह के अगर मुंह चलाबै बड़ा आदत भए गेल छै एकरा भए मुंह भऽ लगा जेतौ टाप रहै टाप छै से उठै छै कहतौ हमरो होइ छै ने कनि नूने ने बेसी भए जाइ छै की भए जाइ छै मने हँ तऽ छोड़ि दह न सागो मे नूने हरदी ना लौकी के नूने टा छन्ना देतै नूने टा बेस सागमे केकर हाय हरदी दै छी की नहि हमरा था पाबै छै दए दै छियै सागमे हरदी दै छ से सब सिखा दह न साग में ई हरदी दै छै ने साग में कतौ देखलकै हरदी दै ओ ना हरदी दै में खायल नहि गेलै हरदी आन हरदी आन साग में हरदी दै छै पागल देख तऽ सागमे के हरदी दै छी की सब कुछ दै छै भाभी तऽ हमहूँ देखने रही सब कुछ दए देलियै हम तऽ वएह कोबी सिखला। आलू में दै छियै हरदी सब्जी में साग में नहि दै छियै हँ कहियो सीख लेबै हमरा एबै ले हरदी दे दे के सिखले कहियो जमाइन धए दिअ जीर समझ कऽ छोड़ा ने कते क्या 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 करै छ छोड़ा छोड़ा कतऽ गेल छ? छोड़ा छोड़ा बहस गेलै बहस गेलियै कोनो दुईटा तीनटा छै एकटा हमर बेटी बात छै एकरा एक रत्ती नहि सोहाइ छै एक रत्ती नहि ओ छोड़ा कतऽ गेल छ जान गेलै कतऽ गेल छै ओ तऽ एकटा आवारेपन छै आवारा जकाँ घुमल आबऽ फिरैत दऽ रहै छै। ने माघा हीरो ने भए गेलौ बाबू हँ भैया आबै छै ने तऽ ओकरे कीन देब। ओकरा कभी तऽ और तोरा दिमाग खराब क्या तू आँय? उ छोड़ा के भैया। कमबऽ पड़ै छै ऊ कीन देत अहाँके मोबाइल हमरा के मोबाइल चलबैये ने दै छै ऊ अहाँके कीन देत बिगड़ै खातिर ऊ तऽ आब किनिए दियौ पहिले कनि ओकरा ले कहि के देखा देब ओ हमर हाथ के बात छै ने केना कीन देतै हँ से ले किना ला भैया कीन देत भैया कीन देत तऽ हमहूँ नहि रिसाब ठीके छै गेल छै कतऽ था नहि कीन नहि देतौ कीन चुप ना तू सब केना बुझै छै ने कीन हमहूँ बुझै छियै ने बुढ़वा के फोन में हमर माय के फोन आबै छै तुरंत बात कर तुरंत बुढ़वा के छीन के दए दै छै जे नहि देख रहा हाथ मोबाइल कतऽ फोन कर अहाँ पर शंका लागैया हमरा चिन्है जे छोटे से हँ चिन्है ठीक छी ठीके कहै छै हमर धिया पुता एहन नहि छै हाँ हम बड़ बिगड़ल छी एकर से धिया कहलियै तोरा तू बिगड़ल छ एकर धिया पुता बड़ संतानी छी फोन नहि करै छै अखन तक मोबाइल नहि छै ककरो तऽ देख बुझै देख नहि के छै जरे छै जेना हमरे देख हम भाभी ये हम डॉक्टर इंजीनियर बनबै तऽ हम बनबै से कहू तऽ नहीं, ओ डॉक्टर पैसा बनतै खर्चा तब ने करके सुइया हमही ना। भोगतै। डॉक्टर इंजीनियर बनबै तऽ पैसा कमा के नहि देबै बापे के ना कि सौसे ससुर के नहि देबै बताउ न अखनी हम जे कहै छी सब कुछ मान लगा के लगबै छै अखनी हम ने मुंह लगल उठे छी मारबो न मुंह में मुंहे भांगि देबो एक दिन जिम लोग के लगा के राखै छै केना के ससुरा में बात छै से था नहि हेतै एकर देख लेब केना के बात छै भौजाइ छी नून हारि लिअ, सब्जी सिखा मे। तो तब न तोहू जाके आ साग में हरदी हारि लिअ नौकर राखबै नौकर डॉक्टर बनबै तऽ बियाह हेतौ धनिक में तब की कथी लो गरीब तू जे कभी से हेतै वएह गप हमहूँ कहि रहल छियौ। पढ़ लिए कथी गरीब घर में बियाह करे ला नहि नहि केहन केहन पढ़ला भूजा फाँकै छै दै के ऊ छोड़ दे तोहर सपना तू आब एना ने एकटा कभी नहि महिला करबो। राष्ट्रपति भए गेलै तऽ सब राष्ट्रपतिये भए जेतै जरूरी नहि छै हाँ, जरूरी नहीं छै तू भए गेलै छोड़ दे तू नहीं नीक घर में हमर भैया नीके घर में से नहि कहै छौ जे नहि नीक घर में कए देबो तऽ घर बड़ी नीक रहतै हाँ लड़के देखलियै ओहि दिना केना ने केना तू लड़का से नहीं करबै हैं? लड़का नीके छै बुझल ने ढलकना छै नहीं नहीं करतै हाँ। नहीं करबै हे। हमर भैया भाभी पढ़ल छै हमर घर में नहीं कते? करते हम अपने राखबै नहीं करतै। पढ़ल छै कते भरना छै पढ़ल पढ़ल लिखल नहीं छै तऽ हम कने ओकर सूरतो रहतै तऽ लोग देख के रहतै सूरत पर किए छै ओहिठिना जेतै तऽ पैसा रानी बनि टका के से की होइ रहतै। छै पैसा टका तऽ लोग अपनो कमा लेतै हँ देखै में जे टोल भर और से परीक्षा करते बाप रे बाप ओकर नाम एने तो सुन ना हम जे डॉक्टर बनबे ना तो सब लड़का अपने हेतौ टेंशन क्या लै छी एहिठिना अथी खोलने छै फैक्ट्री बेड बिछा बिछा राखै छै सब डॉक्टर लड़का अपने आबै छै अपने हेत कहते की जे केहन केहन डॉक्टर पढ़ला हां नर्स पढ़ला हां इंजीनियरिंग केला से तऽ भूजा फाँकै छै घर तो सब नहीं हमहूँ छियै तू तऽ आओर छी ने नहि, तू डॉक्टर एगो बड़का इंद्र डॉक्टर परी बनि छी जेतौ। रात तुरंत भए जेतै मग तोरा आर से बाते करना बेकार तऽ हम नाम नहि बुझै छी छोड़ दे मोबाइल कीन दिअ भए गेलै आओर कोनो कीन देबो इएह लए कऽ ताबत चलेबी तऽ नहि हेतौ ओ मोबाइल ये दुनू बाप बेटी अपन फत फत करैत आ जाउ ने कनि की कहै छै ओना ओना करबो करब कामो ये। धंधा छै तू जे बुझै छी जे उ रहै छै बगलमे बैठल हम्म। एक रति एक चुटकी नून तऽ एना ओना हुए नहि दै छै उ हँ लेकिन तू जे ओहि बीचमे बजै छी तऽ ओकरो टेंशन होइ छै उ कहतै ओहि छोड़ाके हम्म। आ उ भिने टेंशन लेतै तू भैया थोड़ी भाभी गप मानै छै हम कहै छियै मानि जाइ छै नहि मानै छै ताहि से की लेकिन ओकरा लए नहि बजी बाते नहि बुझै छी तू होते उ नहि पढ़े पढ़बे लिखबे करै छी ने से उ बुझी काफी छै उ भनसे कए के दै छै उ बुझी काफी छै कथी लए तऽ बेटी जकाँ मानै छौ तऽ ओकरा ओहिना के मुँह नहि लगाबी ओकरा से काम कुछो कहै छियै मुँह नहि लगाबी ओकरा से कथी लए तऽ उ जे छै से तोरा दोसर लाइन के लोग छै गरीबे घर के के ने छियै लेकिन संस्कारी छै संस्कार छै वएह दोसर पुतोह रहिती हमरा एहिठिना हम्म। तऽ चिबा के हमरे कहिया ने खा गेल रहिती तऽ- देखै छी ने ओकरा मंगला एहिठिना मंगला उ तऽ बात हमहूँ बुझै छियै दोसर भौजी रहितियै ने तऽ हमरा पढ़ैयो लए नहि देतियै पढ़ै लए हाँ। जींस पैंट लगेने छियै भेस्ट लगेने छियै बाजार मे रहै छियै चाउर पठा दिअ आइ नून पठा दिअ कॉपी लए पैसा नहि छै भैया सब कलम लए क्या पैसा के नहि पैसो पठा दै छै गो बाबू बाबू गो छै। हँ नहि तऽ सब एहिठिना घूर लग कुल्हारा जाबि कऽ बैठल छी माल भैंस से गुन्डा मार कखनी खेतै कखनी दोहल जेतै से अंगना मे नहि छी कहै वाला तू हेरो एक घंटा से कहै छियै जाड़ो छै ने कनि गई। कनियो के जाड़ जाबो घर गेल छी ताबो कुछो कुछो खा देबी से नहि होइ छौ भैया बड़ ठंडा लागै छै एकरा जवान लोग के ओते ठंडा लगता है भैया। भाभी के देखी तऽ टांग पर टांग नहि रहै छौ के कहली भरि दिना करैये मे न रहिए काम के काम कर देबो तऽ एकटा गप मानबो हे तोहर कोन बात नहीं मानै छौ तू जहाँ कहली से कह देलियो ना भाभी नहीं छ नहीं छौ कथी कथी कहै छी कहले कि मोबाइल कीन दियौ तऽ चोटे भए जाइ छै दू चारि दिना लगै छै कीन देबो काम जाबै आबै छी तऽ आबो एक रति हाथ बटा देबी तऽ भाभियो के आराम हेतौ ने हम कर देबै से ठीके आ तोरा बात कथी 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 के बियाह बियाह करे जा कहै छै छोड़ी के हाँ देखो ओ तऽ दुआरे पर से सुनै छी हम करऽ पड़तै ने रे आबो ने करऽ पड़तै बैठो ने भैया अखनी नहीं करते बियाह पढ़ै लिखै छै जब तक हाँ। अपना टांग पर नहीं खड़ा हेतै तब तक बियाह नहीं करबै हाँ दुनिया जमाना खराब छै अपना निक तऽ दुनिया बुझै निक छी पहिने दुनिया जमाना खराब छै ओहि खराब से ये डरबी ने बाबू तऽ दुनिया में लोग आगू नहीं बढ़ा सकते डर जन जाए तो महिला डायरेक्टर करेक्टर फलना चिल्ला नहीं बना सकते से है छै से बात बुझै ए, छै कोन पद में नहीं भेटतो महिला आइ तो छै। कोई आइ तो कोई गिर जाए इंस्पेक्टर छै दरोगा छै राष्ट्रपति भी छै सब दिना तेना है। नहि छै। फकटिया सोच राखबी गंदा सोच राखबी बेटी पुतो जवान भए गेलै केना जेतै रौ। स्कूल कॉलेज हमरो आरके तऽ अतने अतने में बियाह है आब न कहै छै 20 बरस 18 बरस में बियाह है अतने अतने में बियाह है तो तू कर लेली तो हमहूँ कर हाँ लेबै तोरोर के जमाना के दोसर बात रहे अखनी अपना मन से कहै छै पढ़ देला जब तक ई थोड़ी पढ़बी तू तब तक तू पढ़ जते रुपया खर्चा हेतै हम करबै लेकिन बेनहाक में एको टका एना ओना नहीं तू सठेबी। नहीं गो भैया कह तो हम जे पढ़बै लिखबै काम जे करबै तऽ हम जरूरी छै हम कामे करबै घर के। हाँ। जागीरे करऽ लगो सरकारी काम करऽ लगतै। उ पैसा हमरे ले जेतै। एते सीना चाकर हेतै छाती तान के जागीर करऽ लगतै उ पैसा तोरे ले जेतै। पैसा के मार न गोली पैसा पर कथी ले उतरै छी तू बाबू? ए कते सीना चौड़ा हेतो। ए रामचंद्रा के बेटी हे राम खेलना के बहिन कलेक्टर तब बनि गेली। कहतो न। ए कनिए गौरव के बात छियै। वएह न बनतो। केना के नहीं बनते? समस्या छौ। जतन रहते लगन केना रहते गारंटी जे बनते। तू ही ना कहबी तऽ हम केना बनबै? ये नहि तोहर हमरा गपे कहला छौ। यदि तू बनबी तऽ कलेक्टर भए गेली जो। भए गेलै जो। जो हेबे गाड़ी करबै घुमै न। छै। नहीं के दाय बाप मैं कहबे करे छै हमहूँ कहबो लेकिन पढ़बी लिखबी तऽ अपना अगाड़ी में काम देतो ओहि पर जतन राख फलना चिलना दोसर बात व्यवस्था से नहीं मतलब राख पढ़े लए देना छियो न तू खो काम कर नहीं कर घर के कहियो काल आबै छी घरो के काम नहीं कर लेकिन तू पढ़े पर जतन दे तऽ गारंटी छै तोरा मंजिल अरे भेट जेतौ। कने हंडी उठा के दे आबी छौ दे आबी गुंडा मार छै। तोरा कते जाड़ गड़ि गेल छौ? जाड़ होंक देला या पछिया जाड़ ओ बड़ कोल्हे ठंडा छियै जे लागै छौ। बैठल छी। ये गन बुढ़वा तऽ की ने अखनी गहूम पटबै छै। हे, से बुढ़वा नहि छियै तोरो हम की गहूम मन छौ? पटबै। बाबू जेतै गहूम नहि पटेतै कमती में पुतोह छलै हँ कनिया दए आबै कतेक टाइम भेलै कखनी भैंस दुहबै? ओकर देह नहि छै पथल के देह छै ओकर ओकर देह नहि छै। तऽ सबके छौ लोहा पथल के हमर कथी के छै रुइया के गलि जेतै हे, ने। दे ना आबो, दे ना, दे ना। मारब दए कऽ। ओते गप नहि देबही तऽ ई काम करतै एक नंबर जूता माजा फिटिंग करतै लगे ने बढ़िया काम करै छै काम। बड़ ठंडा लागै छै बाबू। आबो काटही ने कते काल जे मन